कर फुट्टा कते तो फोन कटबे जे बेर कटबे ते बेर कटते रहबे। देखै छी दीदी केकरा फोन कर छी गाय? तोरा जीजा के फोन लगबै छी, देख काट काट दे बैठ। कत गेलु गाय? गे कनी काम से गेल है बाहर चल गेली, कनी ओइसे फोन लगबै छी। आइ अर्जुन जीजा नहीं गेल ते से विदेश? गे कैला जतै विदेश, अहि जा काम धंधा करतै कि विदेश केला जतै? तै उड़हरि गेलु। गे चुप, जे न दीदी हब तेरे बहिन हब ना भाग लेकिन जाय नय घर पे तै पे हमें ना कली हुआ उन बात रे मत चुप चुप भाग। एक देबु नै ये तीन गुटी हम खचाराम देबो केला हमरा बैठ जा जब अपना दीदी ला सटियाय झटिया देबो अब हमरा बैठे लागी। एगो कहे उड़े रे गेली आ एगो जे हवा से कहे मल मांग भर देलको सब हमरा बेचैन करे लागी। एक त ई हटले हमरा चैन बेचैन केने हब बज्जर खसवा हम तोरा हम छोड़बा काट दुबई कते फोन पर फोन करै छै। ऑफिस और में फाइल और छै बुझा देने लाइन में लागल छी पर रौदा लगिया। हैं त रौदा में गेला खड़ा भेल छी, ठंडा में चल जाओ ना। दुर्गे सार के बेटी मूर्ख के मूर्ख रहबे तू, ठंडा में लाइन लागल जे हम लाइन लागल जइए हम अपन लाइन तोड़ लू। ए अच्छा ठीक है गलती बजा गेलै नहीं कोनो बात, लेकिन हे आप फोन तो नहीं कर छी त हमरा टेंशन होइत रहैया। हे ओते टेंशन जे केले ने त हम सब चीज छोड़ छाड़ के चल आबो, तोरा टेंशन भ जाय त हमरो भ जाय। अहाँ टेंशन नहीं करू, एक तो हम छी से टेंशन नहीं रहै छी, अहाँ नीक से काम करू आ काम भ जायत ने त चलि आब जल्दी घरे। हे अभी घरे उरे आबे वाला बात नहीं कर, कहल के काम में 20-25 दिन लगतै आ महीनो लागि सकी है। की दिया यहाँ कहने छलै 10 दिन आ महीनो लागि सकैया। नहीं होती ओहन काम, ओहन काम नहीं करे के जरूरत नहीं, जल्दी चलो घरे। गए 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 एक बाजी में कहै छी त तू बात नहीं बुझै छी गए, काम नहीं भेलै आ दौड़ के चलि आबियौ फोने में जुतिया लगू से कह दे छु। हैं ये तो टाइम बढ़ाई त पैसो बढ़ाई बेसी बुझली, तै दुआरे कहै छी चलि आबो। आरो बात सार बेटी आरो टर्चा दे हमरा, आ ओतबे जे टर्चा देले ने त जिंदगी भर नहीं आबो से सोच ले। बढ़िया बात कहै छी त अहाँ के टच बुझाइया, कोनो बात नहीं अहाँ के जे मन है से करू। अहाँ महीना में कि 2 महीना में कि 5 महीना में कि 5 बरिस में अबै छी, अहाँ अपना मन के मर्जी छी ने रहू, अहाँ रहि सकै छी ने त आब हमहूँ रहि सकै छी। आइ के बात नहीं फोन तोन कुछो नहीं करब। ठीक है लू कहै छी नि my हम काम में उलझा गेल छी, जते जल्दी होतै ओते जल्दी हम चलि आबो। तू टेंशन नहीं कर, हम टेंशन नहीं कर, तू तू जो दवाई करोगा हम जाय छी, तू त ढवा भेज देबू 500 रुपया। के दे आगे ओकर मम्मी बुझाई फोन कर कहै छी नि तू टेंशन केला करै छै, तू नहीं कान तू कहनी छै त हमरे कनाई आइला अटुले कथी कहले। हाँ my आँख मरे कहै छी तोहर कसम हम बहुत जल्दी चलि आबो, जते जल्दी होते ओते जल्दी। देखी त काल्हि केना चलि अइयै, काम होय चाही ने, जे काम कर रहल छी से काम नहीं होय दियौ। यौ काल्हि कहिया चलो त चलो ना, काल्हि चलै छी घर त। आय गे my लड़का सब बजी है कनिका चाय दुकान ले आयल छली चाय पिए। चुप आय हाँ my cigarette नहीं पी छु आप तो आय के बैठे लेना आयबू तो देख लियो ने होते ले my हम अबै छी कनिका जा रूम पर जाइ छी ताक। चुप ना कत करै छिया भाई त कोनाते नहीं भगल चलू आप तैयार भगल छी चलू भगले चलू त चलू ना त बढ़ू ना गाड़ी चल। दिमाग खराब भ गेल जाइ छी हमर बाप कहलकै हां रे फायरिंग होतै चलि आइ आ जाइ छी स्टेशन पर। आ हौ बाउ हौ ट्रेन कहाँ आयल है? हैं हमर बाप बियाह पर चले तो रहा कि सोलह ट्रेन आयल एखन तक ट्रेन नहीं आयल। हमरा बुझा जाय पड़तै बैठो पड़तै आ झूठे के हमर बाप मोबाइल निकालैत रहे खाली टाइम देखैत रहे बोलू टाइम में पाइतै ट्रेन कहाँ आयल है? नीक है स्टेशन त नीक नहीं लगता है देखता झाँप के चलू ना भाई कोई देख उख लेता है यहाँ के नजर लाग जाए। क्या देखते कोई नहीं देखते लो आब अहाँ कहै छी तुम धोली छी। हाँ ये ने भली बात चलू आब चलू पूरा मुंह झाँप दे छियै। हाँ रह दिबिया त्या आ वैसे कनको पछाड़ी गेल त हमहूँ पछा चलि जाए नहीं गत यार। देखियो ई भेलै वही टिकट कटबा वाला आ उ चाय नाश्ता सब करे वाला। बर्फ खाए नहीं यो एगो बात कहू कथी? वीडियो बनाऊ ने एगो। दुबई कन्या भा का वीडियो बनेबे नहीं बनाओ वीडियो केला यो एते बना जगह पास त एगो वीडियो नहीं बनाऊ। वीडियो वीडियो बनाए बा कहूं पोस्ट उस भ गेल त लैत रह पकड़ाइए जा। जा हम बिसरा गेल छलो ई बात के। बिसराइब केला नहीं अहाँ के ध्यान त घूम पा। ए चलू घूमबे करी छी त चलू त गाड़ी चलू। हां ऐसा क्या कर आप पूछे कते बजे ट्रेन हेतै अरे एखन तक नहीं आयल है ट्रेन। हमर बाबू का ई जो बनू बाहरी होते चलि आयल। अरे सर ई तो अर्जुन माछका लगैया। चलू न पहिने भागू न। कैला यौ कथि भेलै से अखिनते कह दू चलू न पहिने भागू न कैस के। सर पक्के अर्जुन सार हमरा देख लेगा त कंची कर लेगा तोरा छोड़बो कहां। ना पहिने फाड़ दे कपड़ा हमरो छोड़ के भागै के आदमी चल गेलै। आप कहू त केहन रहलै हमरा गांव के भैया छलै चिन्हार भैया आ यहाँ कैला भगे छलियै। कहाँ भगे छलियै? यहाँ भगे छलियै तब भागल। अहाँके दिल में घबराहट नहीं भेल छला? नहीं कहियो नहीं। सर हमरा त डर से सांस छल रुकि गेल। हम कहलियै आब सांस खुलबो नहीं करते लेकिन ओ चलि गेलै त हमरा सांस लिया छल। हां यौ केना तो डरा छी अहाँके कोइ छल से? यौ उ कोई नहीं हमर सार लेकिन हमरा हरेक काम में उ सा टांग अड़ा दैत रहैया। जत्ता जत्ता जाइ छी सार तत्ता तत्ता चलि अबैत रहै। क्या न गेली हम कोन जन्म के पाप कयने छी जे उ सार हमरा रहि रहि के घेरै आब। जल्दी जल्दी चलू न त। चलू चलू निकलू। जाइए कत कतौ जो सार हम तोरा पछा छोड़ा भाछु चल भाई पक्का देख के चलू ना गिर पड़ल। नहीं भैया सुन ना तकलीफ भाई फ्लैट पे कोई नहीं गेलिया। कथी भेलो से? नहीं कथ भेले कोई का तो लड़का लड़की अभी देख लिया क्यों नहीं गेलिया साथ बेसी बचतो तो दिया है एक खन लगा के। अरे सर घुस गेले घुस गेले भैया ओए फ्लाइट में कोनो लड़का लड़की ढुकला है के गेले है कला खाना तो नहीं गेले या नहीं सॉरी सॉरी है। अच्छा ठीक है हमर आँख तो झूठ नहीं बाज सकैया लेकिन सार वही में ढुकलैया। अच्छा ठीक है सार अखन तो चकमा देलक ने हम बुझि गेलियौ। हमर बाबू ओना कने वायरिंग लगा आब आ वायरिंग लगा नहीं जेबै घरे त हमर वायरिंग तोड़ि देतै। पहिने हमरा वायरिंग लगा चाहिए। सार काम छोड़ के लेकिन बहुत गलती कर देलियै। सार सार के लोभे काम छोड़ देलियै 500 हजार रुपया सेहो कमेती सार सेहो बुरा लेलियै। हम मंदिर नहीं लगे। ओ बाबू काका ताल ताल की बात है बेटा कतऽ जाइ छा? जाइ रहली दुकान दिसन। हा कर त आ गुटखा खाइ छ? हां हां करी जाइ छ ठेही तारे दारू पिए जाइ छ। दारू पी छ? हां हां पी ले से कभी का। तोर बेटो दारू पिय तू दारू पी छ लाज नहीं लगे? हां ए रुपचान दारू नहीं पीसी ना मुंडा नहीं बने है। मूड नहीं बने हो तोर बेटो ये बात बजे तू ये बात बजे छा? हां बेटो ये बात बजे छ त नहीं पिय तोर बेटा से? हमरा मालूम ना हो अभी तक ल कंटर के टन के पी जाय है उ आ पी के तत्ते बोमिया ओइ दिना हमरा कनिया ल हम त धक्का मार के बिलगा देलिए। मारला है या नहीं? ए मारबा त तू अखिन देख हमरा बेटा अकेला मार देले। मारला पिए वाला के विश्वास नहीं कर छी कोई मारो तू हो मार खेबा एक दिना से होस कला। हम नहीं मार खबो हम पी ले अपना घर में जाके सुत रहल। त बढ़िया आदत हो पियो लेकिन ई नटवा नाच जे लगा दै छ ने उ नहीं कर नहीं त कोई धो देता। याही बजर खसवा जी जा आ हजी दा दीदी बोलबी हां बोलबे है। हां जाइ छी चल ना आबै छी। अत खान से भाषण ठोक छ अत खान से बोलबी नहीं सुनाई। हां कहाँ सुन लिया जा न बोल आबै छी कनी बात करै छी काका से। जल्दी आ दीदी बोलबी है। जल्दी आबै छी। बड़ सुंदर साड़ी तो है। सुंदर है ढंगो नहीं लगते बियाह करबी त। हां दहेज नहीं करना पड़तो। जा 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 तू पिए जाय छला जा। हां जा तोरा नहीं रोक सकै छियै, नहीं त तू पगला जेबा। सार सब दारू पिए, सार सब कथी कथी सब खाइए, हमरो मन करैत रहे खाइ के, लेकिन नहीं नहीं खेबे। सार फफड़ा और जड़ जाइत रहे के, किडनी और सड़ जाइत रहे। जुलुम कर देलकै सार, जीते जिंदगी सुखीपुर वाली के मुर्दा बना देलकै। हैं केना सर शहर में जाके बउआई है के, आज जल्दी खबर करऽ पड़ती हमरा। चाची कनिया। हां भैया। अब तोरे घर जा चलियो। नहीं ना तोर घर वाला अब तो घर वाला नहीं रह गेलो। हाय कथी बजी भैया? तू जे बजै छियै त सहिए बात बजै छियै, तू बर्बाद भ गेल आब कनिया। फेर हमरा लग कॉमेडी न करो, जे बात से कह जल्दी। कॉमेडी न कनिया, रियल रियल बात कहै छियो। तोहर घर वाला हां एगो छौरी जरा फसल छो ना, हमरा नहीं विश्वास होया, इन गलतफहमी भेल होती इनका। है हम अपना यहाँ एक साथ देखलिया, हमर बाऊ कल के बायरिंग लाबा, लेकिन बायरिंग पर नजर नहीं पड़ के ओकरा सब पर नजर पड़ गेल सट दबर। सर हमरा देखते मातर उड़ गेलैया। सट सन उड़ गेलैया? हां कनिया हम अपना आंख से देख से छियै कि सट दबर एगो घर में ढुई गेलैया। आ दुकानो वाला के पुछलियै त दीदी के दीदी त हिनका पकड़ नहीं भेलैया। ए दुकानो वाला के पुछलियै एक बक कुछ नहीं बजलै, कहलकै है तू झूठ बजै छ। भैया हमरा तो कहल कि इंटरव्यू दिया जाय छी। उ सर कोनो इंटरव्यू नहीं दिया गेल छो, उ लड़की के घुमबै छो सर मार्केट में। कहतिन त भैया हमर बाप मर जाय, नहीं त हमर सास रुकैयो, क्रिया खैतिन त जल्दी तब हमरा विश्वास होत। आय तू मर जाय हम बाप लगा के क्रिया खैयो, हमर बाप मर जा। आय त विश्वास करे वाला बात है, हम विश्वास करलु इनका बात पर। तू हमरा पर नहीं विश्वास करे छ, हमर यकीन है कि वही घर में घुसलैया। आ नहीं हमरा पर विश्वास छो त एक दिन चल हमरा जरे आ कत सर घुसल है जो हम देखा देबो। त हिन देखा देते नहीं त देखा दो, चलो अभी। है तोरा बाप के जान छियो, जा अखने हम जाओ। आय बायरिंग आइ नहीं आले, काल्हि एते हमर बायरिंग त काल्हि जेबै तब तो हमरा जरे चलिया। ठीक है भैया अभी जाइथिन, लेकिन ध्यान से कहबे इनका घरे त चलथिन हमरा जरे, बुझलखिन? आखिर हम जाइ छी दीदी से सर सलाह लिया, जैसे कह जा जा जल्दी जल्दी, नहीं त हाथ सब हाथ भ जेतो छारा। त नहीं काबू में राखे पड़ते अछि, झटको के बहुत ले लेथिन जाइ छी हम। खा देलिए ओही लक हमरा कोई साँझ भनसा भ दे, गैस त्यास के झंझट में हम नहीं पड़ गया। दीदी गई दी जाने रहलो मार पंखा में दबा जरा बैठल रहलो। कतय बैठल? फील्ड पर बैठल गई। आगे फील्ड पर बैठल नहीं कहलिए घरे आबा लागिया? गई कहलिए वा बंठा में दबा जरा हां हां कर रहलो। के माय गे बुझाया ओइ टोला के का का छल ओतबे टा के छला? नहीं गई एते टक रहल है एतबा टक। हां बुझलिए गे बहिन, ओइ टोला के अपन सब के नहीं हमर एकटा ससुर प्रति काका होती तोरा जीजा सब के। चल जूता सब खोलता तू मारा मन रहै छै, ओया छोड़ के निके नहीं लगी, पढ़ कह जाय लगी त लगी भाग कभी हमरा घरे। चलो गोढ़नी सब पानी पर भीड़ जाय।